नमस्कार प्रणाम श्रोता बंधु, हम दीपक दीवाना, अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा बुधनी, ई कजरी और चुना लाल सबके समिलावा जा रहल छी। ई देखियो शूटिंग चलि रहल छलै चुना लाल के गाँव में, ई लक्ष्मीपुर गाँव छै, देख लियो एतै शूटिंग होइ छलै हन अखन। और अहाँ सब वीडियो देखैत हैब जरूर एतुका शूटिंग के, अखन एतऽ शूटिंग चलि रहल अइ और ई गाँव में बहुत प्यार और आशीर्वाद मिलल हिनका सबसँ। वीडियो देखब अहाँ सब और बतायब कि एहि गाँवके वीडियो सब केहन लागल अहाँके। जतेक ग्रामीण छथिन सब आदमी काफी सारा वीडियोमे मदद केला हन, सब आदमीके वजहसँ वीडियो तैयार भेल हन। एहि नीक नीक वीडियो तैयार होइमे ई पूरा समस्त जतेक ग्रामीण देखै छी हिनकर सबके अहम भूमिका अइ और हिनके सबके वजहसँ आइ नीक वीडियो एहि गाँवमे तैयार भऽ पायल हन। एकरा एहि वीडियोके जरूर अहाँ सब बतायब कि एतुका वीडियो अहाँ सबके केहन लागल। ई देख लियौ एतऽ वीडियो कऽ रहल छलथि हन ई कलाकार सब। धोराई जी जी, केहन वीडियो बनि रहल छै गाँवमे? बनि रहल छै सामाजिक फिल्म सब। ओ सामाजिक फिल्म सब बनि रहल छै। जी, जी, जी। अच्छा, तऽ केहन लागल अहाँके ई लक्ष्मीपुर गाँव? बड़ नीक लागलै आ लक्ष्मीपुर के गाँव के लोको सब नीक लागल। सपोर्ट हिनका सबके छलनि, ताहि दुआरे हमसब फिल्म बना रहल छी नीक नीक श्रोता बंधु के देखाबऽ के लेल। ओ तऽ अखन जे शूटिंग चलि रहल छलै हन, ई कोन शूटिंग अखन चलि रहल छै? के छथि ई ठाढ़, ई नव कलाकार? ई छथि हमर बंगाल वाली घर वाली। ओ बंगाल से हम उठा कर लेलियनि हन हिनका। अच्छा। आ ई हमर घर पर वाली घर वाली छथि। ओ। बुधनी कुमारी। ओ। बुझलियै? अच्छा। लाल हमर लड़का के रोल में छै पहिलुका बेटा, मतलब पहिलुकी घर वाली के। अखुनका जे अखन जे कॉमेडी बनबै छलै ओहिमे रोल में छलथि रोल में छलखिन। हन। चुना लाल जी, ई गाँव अहाँके गाँव में शूटिंग भऽ रहल अइ, केहन लगैया अहाँके? हमरा तऽ बड़ सुन्दर लागै है। ओ तब एहि मतलब अखुनका कोन वीडियो छलै हन? अखन छलै हमर बाप बाहर गेल छलै तऽ बंगलिनिया के लऽ के चलि एलै। ओ बुझलियै? अच्छा। ओकरे भगेलियै हमसब। और कजरी जी नमस्कार। नमस्कार। हाँ, कैसा महसूस कर रहे हैं वीडियो में? बहुत अच्छा लगा। ओ यहाँ के लोग कैसे लगे आपको, लक्ष्मीपुर के लोग? सबको ही अच्छे लगे, लेकिन सबको ही मुझे मार के भगा दिए। मार के भगा दिए आपको? तो कितना प्यार दुलार दे रहे हैं आपके पीछे, देखिए कितने फैन हैं आपके। थोड़ा घूम के देखिए, टर्न होके। डंटा लऽ के खड़ा है। देखिए पांडे जी एकदम पूरे एकदम आपको देख के, हैं? पांडे जी सहित आपके बगल में खड़े हैं। बगल में खड़े हैं। ये देखिए आपका भगना, देखिए यहाँ पर में ये बेचारा ये भी खड़े हैं एकदम, मामिया को लाइन मारा है ये बेचारे। हाँ। एक चाहने वाले, मतलब कजली जी का चाहने वाले। आइए आइए सर, आप भी आगे आइए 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 आइए। देखिए ये भी कजरी को चाहने वाले हैं। सर आपका क्या नाम हुआ? शंभू। शंभू जी, क्या महसूस मतलब कर रहे हैं आपके गांव में शूटिंग हो रहा है? अच्छा महसूस हो रहा है। अच्छा, मतलब ये शूटिंग जो ढोरबा जी का देख रहे हैं उसमें मतलब आप लोग को अच्छा लग रहा है? बहुत ही अच्छा। ओ अच्छा, आपको सबसे ज्यादा कौन पसंद आया, इधर हेमा की छेमा? ये देखिए इधर हेमा और एक बगल छेमा, दोनों सुपर है। हाँ? दोनों ही सुपर है। सुपर है। और मतलब सुपर से ऊपर कौन लगा आपको? यही बंगाल वाली। सुपर से ऊपर कौन लगा आपको? बंगाल वाली। बाप रे। आहो। ऐसा कोई बात नहीं है। शंभू जी भी बंगाले वाली पर में निशाना मार रहे हैं। आ मनोज जी के आ मनोज जी देखिए, मनोज जी के ई सबसँ अहम भूमिका अछि, ई मनोज जी भेला। और ई ग्रामीण छथि एतऽ चुना लाल जी के घर के बगल में हिनकर घर छनि, बहुत बड़ा योगदान अहम भूमिका छनि। मनोज जी की कह चाहबनि अहाँ श्रोता बंधु सबके? हम सर की कहबै, मतलब अपना गाँव में जे वीडियो बनि रहल छै बड़ एहिमे सुन्दर बड़ नीक ओ। एनाहिते बनैत रहै, अहाँ सब आबैत रहियौ। अपन समाज के लोक सब के बारे में की बताबऽ चाहबै अहाँ, की महसूस कऽ रहल छथिन? बढ़िया की की केना? बहुत बढ़िया अछि जे अहाँ काम कऽ रहल छी, ओहिमे सब आदमी अहाँके सहयोग कऽ रहल अछि, ओहि सबमे कोनो दिक्कत नहि। देख रहल छियै श्रोता बंधु कतेक दर्शक सब छथिन, ई सब लक्ष्मीपुर के वासी छथिन, यानी चुनालाल के गाँव के वासी छथिन और बहुत सपोर्टसँ बहुत मतलब बढ़िआँसँ काफी मदद कऽ रहल छथिन वीडियो बनबऽमे और हिनके मददसँ आइ नीक वीडियो तैयार भेल हन। एहि नीक वीडियो बनबऽमे सबसँ अहम भूमिका हिनके सबके छनि। डोराई जी, जी जी, कौन सा गाना अभी चल रहा था ये आपका? अभी सुन रहे थे कराका कराका एकदम एकदम हम ताली पर ताली बज रहा था, एगो बंगलिया को पकड़ के गाना एकदम सुना दीजिए, कौन गाना था? बड़ा रे जतन गाना से। ये था। हाँ हाँ। बड़ा रे जतन से हम लक्ष्मीनिया बाहू के ले लियै, बंगलिया बाहू के पटेलियै, आ से हो बाहू नहीं करै छै कलाज। से हो बहु नहीं करै छै कालाज, ना ससुर से मुँह झँपै है ना भैंसुर से मुँह झँपै है, जहाँ तहाँ जे शुक्रिया अदा करे लगे है, बुझलियै? ओ हाँ। अच्छा, इतना शुक्रिया आपने अदा किया, कहीं पुरस्कार मिला आपको? पुरस्कार तो मिला। क्या? ये सारे लोग जो हमारे गांव समाज के लोग हैं, हाँ। इससे बढ़ के पुरस्कार क्या चाहिए? ओ आप इन सबको I love you एक बार जोर से कह दीजिए। I love you, I love you, I love you. बाप रे, इस सबको आपने एक बार में I love you कह दिया। अरे बाप, एगो दिल छै या एते जान केना सम्हारबी हे भगवान। चट दे चले पड़ा। देखै छियै कतेक नीक लागि रहल छै। वीडियो शूट करऽ मे तऽ बहुत मजा आबै छै, बहुत नीक लागै छै। चुनालाल जी, अखन अहाँ एगो छोट सन गीत गुनगुना दियौ, कियाकि अहाँके बगैर वीडियो अधूरा लागैत रहैया। अहाँ जब रहै छियै ताहिके बादे जाकऽ कोनो वीडियो नीक लगै छै। कोन वाला यौ? कोनो भी अहाँ दूगो पंक्ति में हाँ गुनगुना दियौ, कोनो गुनगुना दियौ कनि दू लाइन। सीन में कोन गाना था? गाबि दियौ कोनो भी गीत, दूगो लाइन गाबि दियौ। अहाँ जब तक नहि गबै छियै तऽ हाँ हाँ गाबि दियौ। अरे मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा, मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा, हम है चुना लाल, ओ हम है चुना लाल, नाही नाच के लौंडा, हम है चुना लाल, नाही नाच के लौंडा। वाह, ताली चुना लाल जी के लिए। करकरा गेलै। देखियौ मौसम भी बदलि गेलै। बुधनी जी, आब एकटा अहाँ गीत सुना दियौ। अखन जे वीडियो में शूट कऽ रहल छलियै हन, कोन गीत छलै हन? जखन अहाँके पति जहन परदेशसँ अबै छथिन तऽ हुनकर याद में हुनकर याद में अहाँ गीत जे गबैत रहै जे छियै, कौआ कोन छलै हन कुचरै वाला गीत? हाँ, आजा पिया, कोन छै परदेसिया वाला? आजा पिया परदेसिया, आजा पिया परदेसिया, जल्दी से वापस आजा पिया। आ पिया के बजा के की करबै? पिया तऽ आबि गेलखुन परदेश सँ। पिया तऽ आबि गेल एगो सौतीन के लऽ कऽ, बंगलनिया के लऽ कऽ। इएह सौतीन छलखिन हन अहाँके? इएह सौतीन छै। ई मतलब ई सौतीन के साथे अहाँ एडजस्ट नहि कऽ पेलियै? एडजस्ट कहीं कऽ पबै छै आदमी? मजबूरी में अगर कते आदमी के जे दूल्हा बदमाश रहै छै तऽ राखऽ पड़ै छै, रखि जाइ, रखे मतलब रहि पड़ि जाइ छै। अहाँके हिसाब से की हेबाक चाही? ऐसन तऽ नहि हेबाक चाही। शादी अगर अहाँके लड़की या लड़का नहि पसंद यऽ तऽ नहि करू। हाँ। आ सोच विचार कऽ अच्छा से सोच समझ कऽ शादी करू, किएक तऽ शादी जे होइ छै जे जिंदगी भर के लिए होइ छै। हाँ। एक दो दिन के लिए या 6 महीना साल भर के लिए नहि होइ छै जे अहाँ जब चाहबै तब चेंज कर यानी अहाँके सकलियै। कहनाम छै जे विवाह भेलाके बाद ओकरा जिंदगी भरि तक साथ निभैयौ। हाँ। ई नहि कि अहाँ 6 महीना के बाद छोड़ि दियौ, एहन नहि हेबाक चाही। नहि हेबाक चाही। अगर अहाँके जते पसंद यऽ, जेहे पसंद यऽ, अगर अहाँके मन भावै कि हम हिनके साथ जिंदगी गुजारि सकलियै तऽ ओते शादी करू। जोर जबरदस्ती में शादी नहीं करबाक चाही। ओ चलू, बहुत सुंदर, बहुत नीक गप। अहाँ की कहऽ चाहबै ढोराई बाबू? अहाँ जे गलती केलियै से एहन गलती हेबाक चाही आगे केकरो? एकदम नहि हेबाक चाही। हम तऽ सिनेमा बना कऽ देखाबै छियै कि आदमी सबके नजर खुलै, लेकिन लोक सब अहीं के विलन बुझै छै, कहै छै ढोरबा गड़बड़ वीडियो बना नहि देलकै। नहि, हम चारि चारि गो विलन नहि भेलियै। ओ हम जे है पर्दा हटाबै छी आँखि पर से ओ, कि एहन गलती अहाँ जे है हरगिज नहि कऽ सकै छी। अहाँ ओ कऽ के देखबै छै रूप, हाँ, ताकि लोक के आँखि खुलै। आँखि खुलै, लेकिन लोक बुझै छै वीडियो गलते छै, लोक की सब बना लै बुझि लै छै। हाँ, लेकिन हम सब अभिनय कऽ के देखबै छियै जे एना नहि अभिनय करऽ वाला छी। आ फिल्म बना कऽ देखा रहल छै कि एहनो लोक सब छै कि बहु रहैत दोसर बहु कऽ लै है। ओ ताहि दुआरे एहन नहि हेबाक चाही जे बहु अहाँ कऽ के लेलियै हन ओकरे जिंदगी अहाँ जे निवारण करियौ। सही कहि रहल छथि, कियाकि ई सिन्दूर के जे कीमत छै, ओकरा जे मंगलसूत्र छै, ओकर बहुत अहमियत छै। और जिंदगी भरि तक साथ निभाबू। नून कहै नहि छै जे नून रोटी खाएंगे और जिंदगी भर साथ बिताएंगे, तऽ तेनाहिते ई नहि हेबाक चाही, धोखा नहि हेबाक चाही पत्नीके साथ। जिनका साथ अहाँ विवाह केलहुँ हन, जिनका माँगमे अहाँ सिन्दूर देलहुँ हन, हुनका साथ अहाँ जिंदगी भरि तक साथ निभाउ। दुःख रहए सुख रहए, हुनके संग अहाँ जिंदगी काटू। तऽ श्रोता बन्धु, फेर नीक वीडियो, कोनो नया वीडियो लऽ कऽ हम फेर उपस्थित हैब। आ हमर channel A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy और मैथिली कॉमेडी सेंटरके अहाँ सब लाइक करू, शेयर करू और सब्सक्राइब जरूर करब। आ वीडियोके खूब शेयर कयल करू ताकि दूर तक जाय। अपन मैथिली भाषा देश विदेश तक जाय आओर लोकके पता लगै कि अपन मैथिलीमे कतेक मिठास छै, कतेक नीक छै। देख लियौ कतेक मेहनतसँ वीडियो तैयार होइ छै। ई पूरा ग्रामीणके अगर सहयोग नहि रहै तऽ कोनो वीडियो नहि बढ़िआँ बनि सकैए, किएकि कोनो वीडियो नीक बनैके लेल ओतुका वासी जे रहै छै तऽ हुनकर जब तक अहम भूमिका नहि रहै छनि तब तक ओ वीडियो नीक नहि बनै छै। ताहि दुआरे अपन मैथिली भाषाके वीडियोके आगे बढ़ाउ, लाइक करू, शेयर करू आओर सब्सक्राइब करू। फेर मिलब नया वीडियोके साथ, तब तक जाइके इजाजत दिअ। जय मिथिला, जय मैथिली।